अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मध्य प्रदेशक आगर मालवा पुलिस के राजस्थान के डग क्षेत्र में मादक पदार्थ के लऽ के कयल गेल कार्यवाही सवाल के घेरा में अछि। एहि पूरा मामला में एमपी पुलिस कटघड़ा में ठाढ़ अछि। राजस्थान के चौमहला कोर्ट 30 मिनट में कयल गेल पूरा कार्यवाही के संदिग्ध मान कऽ 2 थाना प्रभारी आ 100 पुलिस कर्मी के खिलाफ एफआईआर दर्ज करबाक आदेश देलक अछि। मध्य प्रदेश आ राजस्थान में संभवतः एहि प्रकारक ई पहिल मामला अछि जे दुनू राज्य में चर्चा के विषय बनल अछि। तृणमूल कांग्रेस के सुप्रीमो ममता बनर्जी कलकत्ता हाई कोर्ट के दरवाजा खटखटेलनि। ओ भवानीपुर विधानसभा सीट के चुनाव नतीजा के कानूनी चुनौती देलनि अछि। एहि सीट पर भाजपा नेता आ पश्चिम बंगाल के वर्तमान मुख्यमंत्री शुभेंदु अधिकारी हुनका शिकस्त देने छलथि। अपने के जनतब दऽ दी जे ममता बनर्जी एहि चुनाव के हार के खिलाफ हाई कोर्ट में एकटा चुनाव याचिका दायर कयलनि अछि। बिहार प्रशासनिक सेवा के 14 अधिकारी के भारतीय प्रशासनिक सेवा में पदोन्नति देल गेल अछि। भारत सरकार द्वारा चयन अधिसूचना जारी कयल जबाक बाद बिहार सरकार एकर आधिकारिक अधिसूचना जारी क देलक अछि। बिहार प्रशासनिक सेवा के जाहि 14 अधिकारी के भारतीय प्रशासनिक सेवा में प्रमोशन भेटल अछि, ओहि में 8 केर 2016 बैच, जखन कि 6 अधिकारी के 2017 बैच अलॉट कयल गेल अछि। ई सब अगिला आदेश धरि भारतीय प्रशासनिक सेवा में संयुक्त सचिव स्तर के अधिकारी हेताह। मधुबनी जिला में जमीन विवाद के लऽ के कोर्ट के आदेश पर पहुंचल प्रशासनिक टीम के सामने एकटा बुजुर्ग आत्मदाह कऽ लेलक, जाहि सँ मौका पर अफरा तफरी मचि गेल। घटना के बाद भीड़ उग्र भऽ गेल आ प्रशासनिक अधिकारी पर हमला कऽ देलक। जनतब दी जे मामला बेनीपट्टी थाना क्षेत्र के अधवारी गांव के अछि, जतय लंबा समय सँ चलि आबि रहल जमीन विवाद देखैत देखैत हिंसा के रूप लऽ लेलक। मैथिली भाषाक प्राचीन इतिहास पर अनुसंधान करबाक लेल मिथिला भारती शोध पत्रिका केर संपादक मंडल के वरिष्ठ सदस्य एवं वरिष्ठ इतिहासकार डॉक्टर अवनीन्द्र कुमार झा के वर्ष 2025-26 हेतु भारत सरकार संस्कृति मंत्रालय द्वारा सीनियर फेलोशिप प्रदान करबाक लेल चयनित कयल गेल अछि। डॉक्टर झा के शोध विषय आद्य मैथिली साहित्य चर्यापद विश्लेषणात्मक अध्ययन होयत। वरिष्ठ इतिहासकार प्रोफेसर रत्नेश्वर मिश्र के शिष्य डॉक्टर अवनीन्द्र झा मिथिला के आधुनिक इतिहास पर विगत अनेक दशक सँ अनुसंधान कयलनि अछि। हिनक दर्जनों शोध आलेख अंतर्राष्ट्रीय एवं राष्ट्रीय शोध पत्रिका सब में प्रस्तुत कयल जा चुकल अछि। मैथिली भाषा के प्राचीन साहित्य चर्यापद पर अखन धरि मैथिली केर भाषा वैज्ञानिक सभक द्वारा अनुसंधान नहि कयल गेल छल, तें अन्य भाषा के विद्वान सब एकरा बांग्ला, उड़िया एवं असमिया भाषा के रूप में मानैत रहल छथि। मैथिली साहित्य संस्थान पटना द्वारा डॉक्टर झा सँ एहि विषय पर अनुसंधान करबाक आग्रह कयल गेल छल और एहि विषय पर पिछला साल पटना में एकटा व्याख्यान सेहो हिनका द्वारा प्रस्तुत कयल गेल छल। डॉक्टर झा के एहि नवीन उपलब्धि पर समग्र मिथिलावासी एवं मैथिली भाषा अनुरागी हर्षित भ रहल छथि। अपने के जनतब दऽ दी कि डॉक्टर झा मिथिलाक्षर साक्षरता अभियानी सेहो छथि। हुनकर एहि महान उपलब्धि पर मिथिलाक्षर साक्षरता अभियान के संस्थापक पंडित अजयनाथ झा शास्त्री अभियान के दिस सँ अभिनंदन करैत कहलनि जे ई उपलब्धि मैथिली भाषा के शास्त्रीय दर्जा दियाबे में सहायक सिद्ध होयत। राष्ट्रीय सुरक्षा के देखैत अवैध अप्रवासी के खिलाफ गुरुग्राम पुलिस के अभियान जारी अछि। क्राइम ब्रांच के टीम 800 सौ बेसी संदिग्ध के दस्तावेज के जांच कयलक। एहि दौरान 13 टा बांग्लादेशी नागरिक के गिरफ्तार कयल गेल। अपने के जनतब दऽ दी जे सब गोटे बांग्लादेश सीमा सं अवैध तरीका सं भारत में प्रवेश कयलक आ आब गुरुग्राम में रहैत छल। आब पुलिस सबके देश निकाला घोषित करत। मध्य प्रदेश के राजधानी भोपाल के काजी कैंप से गिरफ्तार कट्टरपंथी मोहम्मद फराज उर्फ खालिद से पूछताछ और डिजिटल सबूत के जांच के बाद बिहार के मधुबनी जिला के पंडौल थाना क्षेत्र के निवासी इजहारुल हक के गिरफ्तार कऽ लेल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे ओ मदरसा में बच्चा सबके पढ़बैत छल आ लग में किराया के मकान में रहैत छल। बिहार राज्य प्राथमिक शिक्षक संघ सहरसा जिला मजिस्ट्रेट कार्यालय के समक्ष जिला अध्यक्ष निरंजन कुमार के नेतृत्व में पदोन्नति, स्वैच्छिक स्थानांतरण और 4 महीना तक लंबित वेतन के भुगतान के राज्यव्यापी आह्वान पर स्टेडियम लग धरना प्रदर्शन कयल गेल। तपैत गर्मी के बावजूद भारी संख्या में शिक्षक एक ठाम जमा भ के सरकार आ विभाग के गलत नीति के खिलाफ नारा लगौलनि। मधेपुरा रजिस्ट्री कार्यालय के अधीक्षक सुनील कुमार संजय आ नगर निगम वार्ड नंबर 6 सपटियाही निवासी वंदना कुमारी के पुत्र सुमित राज के यूपीएससी सीएपीएफ द्वारा सहायक कमांडेंट के पद पर चयन कयल गेल अछि। हुनक चयन पर पूरा परिवार और अन्यान्य लोक सब खुशी और बधाई व्यक्त कयलनि अछि। मुजफ्फरपुर जिला में साइबर धोखाधड़ी गिरोह का आतंक बढ़ गेल अछि। ताजा मामला में अपराधी दू अलग अलग थाना क्षेत्र में दू व्यक्ति के बैंक खाता के हैक क गैर कानूनी तरीका सं कुल 3.24 लाख टका निकालि लेलक। दुनू मामला में पुलिस प्राथमिकी दर्ज केलक अछि। पुलिस आ साइबर सेल संयुक्त रूप सं एहि मामला के जांच क रहल अछि। मैथिली साहित्य महासभा द्वारा शनि दिन नव दिल्ली स्थित संस्कार भारती सभागार में मैथिली बाल कवि कथाकार सम्मेलन के आयोजन कयल गेल। कार्यक्रम के शुभारंभ दीप प्रज्वलन एवं जय जय भैरवी गीत के प्रस्तुति के संग भेल। एहि सम्मेलन में कुल 30 गोटे मैथिली बाल कवि एवं कथाकार सहभागी भेलाह। अपने के जनतब दऽ दी जे एहि में प्रांजल कर्ण, जायसी झा, सृष्टि, यज्ञेश नंदन दत्त, समृद्धि पाठक एवं सानवी पाठक, सुकृति सिन्हा, अंशिका, सृष्टि, सानिध्या झा, अनन्या पाठक, प्राची मिश्रा, हर्ष मिश्रा, वैष्णवी मिश्रा, शुभांगी झा, कुसुमांगी झा, अयांश दास, शांभवी झा, आकृति झा एवं चिराग झा अपन मातृभाषा मैथिली में रचित कथा, कविता एवं गीत प्रस्तुत क सभक मन मोहि लेलनि आ सब उपस्थित साहित्य प्रेमी एहि प्रस्तुति सभक भरपूर रसास्वादन कयलनि। एहि अवसर पर कार्यक्रम के मुख्य अतिथि साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार विजेता वैद्यनाथ झा कहलनि जे एहि सम्मेलन में आबि कऽ एहन अनुभूति भेल जेना साक्षात संपूर्ण मिथिला उपस्थित अछि। एहि अवसर पर कवयित्री मंजूषा झा के नव प्रकाशित पोथी स्वर्गक सीढ़ी मिथिला के विमोचन कयल गेल। कार्यक्रम के संचालन मैसाम सदस्य काजल चौधरी एवं धन्यवाद ज्ञापन कोषाध्यक्ष सरोज झा कयलनि। अपने के जनतब दऽ दी जे एहि सम्मेलन के संयोजिका मैसाम सदस्य प्रभा झा एवं अनीता मिश्रा छली। एहि कार्यक्रम में मैसाम के उपाध्यक्ष निवेदिता झा मिश्रा, महासचिव अरुण कुमार मिश्रा एवं आशीष नीरज, सचिव राहुल वत्स आदि के संग संग भारी संख्या में साहित्यकार एवं साहित्य प्रेमी के उपस्थिति छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।